जम्मे काम हमरे करऽ पड़ैया। बुझै छै, 4 गो जनके राखब तऽ उनटे भारी पड़ि जायत। कैला नहि कर, साँय चलि गेलै छोड़ि कऽ। एके गो बेटी भगवान देला, हमरा आब जिन्दगीमे कुछो नहि चाही। कमौआ खटौआ अखन तऽ छै जे भरि गाँवमे कमा सकै छी। बेटीके नीक घर बर बढ़िआँ धन दौलत जँ बियाह करेबै। कैला तऽ अपने भिखमंगा घरमे आयली, नहि खाय लए जुड़लै तऽ भागि गेलै, बौर गेलै, कतऽ ने कतऽ भऽ गेलै। हाथ डोलबै छी आ खाइ छी। उषा, कते दिन एना चोरा चोरा के मिलब? देखियौ, हम अहाँसँ बहुते प्यार करै छी, अहूँ हमरासँ प्यार करै छी, तऽ हम चाहै छी अब एहि रिश्ताके बियाहमे बदलि ली। बियाह तऽ कऽ लेबै, सेहो ठीके रहतै, लेकिन एकटा बात पूछू? हँ, कहू। अहाँके घर तर खेत पथार सब चीज हबा ने? अरे, वही सब ला टेंशन नहीं लू ना। घर ओना माटिए के है, लेकिन खेत पथार के कोनो कमी नहीं। हम बहुते धनिक छियै। आ ओतबे नहीं, हमर बाबू बहुते पैसा लगा लगेने है, बुझली ना? अहाँके रानी बना के राखब, टेंशन कर लै छी अहाँ। जल्दी बियाह कर लै छी। हाँ, आ हमर माय तऽ ओना कहबै तऽ नहि मानती, लेकिन तैयो हम मना लेबै। ए, जेना मनाउ मनाउ, लेकिन बुझली, हमरा घरे एक बेर अहाँ अपना मायके आनि दियौ, तब देखियौ अहाँके माय अपने खुश भऽ जेतै। गै, भूखो नहि बर्दाश्त होइया। दियौ किया टाल ने गुदुर गुदुर कर की कर। अंसा, देखियौ, हम अहाँके बदनाम नहि करऽ चाहै छी। अहाँसँ सच्चा प्यार करै छी, ताहि दुआरे कहै छी, जल्दी शादी कऽ लेब ने तऽ इज्जत बनल रहत ने, आ नया जिंदगी शुरू करै छी दुनू आदमी। ई तऽ हमर बेटी है रे। कहीं के कथी है, कथी होइ है? हाँ, टांग देबा हमरा बेटी के साथ। कथी करै छै हमरा बेटी के साथ? हमरा बेटी के साथ, हमरा बेटी के साथ कथी करै छै? बोल, बोल, बोल। ओहिना नहि छोड़ै वाला छियै, ओहिना नहि छोड़बौ। तोरा तऽ बाद ने के बुझै छी? बोल, एहन कुकरम करै छै। कतऽ घर हौ? कतऽ घर हौ? उठ, उठ। ससुरी चाबि दिया, चाबि दिया। हमर पावर नहि बुझै छै। घरवाला बौर गेलै आ तै पर हम गाँवमे रहै छी कथीसँ? बोल सर, करही बा। ए, माय माय नहि कर, माय माय नहि कर। तो माय माय नहि कर। तोरा, तोरा कथ कथी बुझै छी? बाबा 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 बाबा, एक बाप के बेटा, हमर टंगरियो उठा, टंगरियो उठा। एक बाप के बेटा छै तऽ हमरा सबके आँय, हमरा बेटा के साथ कथी करै छै? बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना। बोल। कथी भेल तोरा? कथी भेल? गोर लागे छलै, मारी ओकरा। आँय? मतलब एते आगा तक बात है चलि गेल तो मतार के भावना के साथ तो खेल ले गए? आँय? लागे छलै, मारी ओकरा माय। एकरा कैला ने मारिया? ई कुत्ता तोरा अपना बस में कऽ लेने है? देखियौ। चुप। बाप, बात सुनू ने। कोदारि लऽ कऽ काटि देबो बिच्चे बिच्चे। हमरा दुनू आदमी कोनो मन खराब संबंध न है। तऽ टाल दोग में कथी करै छलै? अरे, भगवान के नाम लै छलै रे चढ़वा। बोल ना, बोल ना। हम सब एक दूसरे से प्यार करै छी, शादी करऽ चाहै छी। आँय? कथी? तोरा कहे वाला चलू हम, ताले तू देख लेली। हाँ, देख लेलिया। आँय गे कुकरा है, कथी में तोरा कमी हम केलियौ गे? अखने हम आँखि से देखलियौ तब तो हमरा कहै छै। आँय, मुँह फोड़ि देबौ हम। मारऽ के तऽ हमरा मारू, ओकरा नहि मारू। तोरा तऽ, तोरा तऽ मारबे कर। एकरा में कोन गुण तू देखलीही? आँय, बाज ना। बगहा गिर गेल हम मुँह ने। आब कुछो रोको, हमरा तऽ बहुत नीक लागे। वो हमरा से प्यार करी है, हमहूँ ओकरा से प्यार करै छी। अहाँ कतबो मारबै पिटबी ना, हम दुनू आदमी एक दूसर के बगैर नहीं जी सकै छी। हम बियाह करबै दुनू आदमी। हाँ गए, एते बड़का फैसला अपने कऽ लेले? तऽ तोरा से पूछी वाला छलियो। तऽ हमरा से पूछे छौ तऽ टाल के दोग में? बात बात मात्र करी छली। तऽ ठीक है, बियाह करऽ चाहै छियै तऽ हमरो तऽ आइ ने काल्हि बेटीके बियाह करऽ के हेबे करे। करला तऽ करबै, लेकिन पहिले हम घर खानदान धन सम्पत्ति ठोकि बजा कऽ देखबै तब बियाह होतै। पसन्द हो तऽ करब आ नहि तऽ अपन रास्ता नापू। ठीक ठीक है, मंजूर है। अहाँ हमरा घरे आओ, हमर बाबू से मिल। तऽ ठीक है, जाओ बाबू के कहि दियौ तैयारी के साथ रहला। घर देखी में हमरा कोई नहीं है, हम अपने बेटी के लऽ के अबै छी। जा जो ना निकल ना, अंसा के नहीं मारू। कैला मारबै? तो चल घरे, जब बियाह करबै तऽ मारबो कैला? हमरा पसीन होतौ तखने बियाह होतौ, से बात बुझि ले। सब चीज बड़ नीक है माय। तऽ बड़ नीक है तऽ हमरो पसीन हुआ चाही ना। चल कोदारि ले आ चल, भूख लागल है। अपने हम कोदारि पारै छी आ ई बैठ कऽ प्यार करैया। सुखिया गे, सुखिया। हाँ बाबू। के जल्दी आ ना। ई कहियो घर खरी में छ तू? आइ हो भैया के घर देखे अभी छो देखला? हाँ, यो बे हे घर देखी। कई बेर भ जतो भैया के बियाह? हाँ, ओइ बाजी भ जते जना न तेना। ए, बाबू। हाँ। कते टाइम लगेने छै, जल्दी करो ना। तो जल्दी त करते छिए। कहलियो हाँ। क्या कोई अब घर देखी में? दू आदमी मात्रे अभी, बुझला? बस दुई आदमी? हाँ, चाय के व्यवस्था आ नाश्ता के व्यवस्था कर दे, बस भ गेलै। अच्छा ठीक है, हम कह देबे। जोगे जो चाय के आ नाश्ता के व्यवस्था कर देगा। बाबू। हाँ। नीक से बात करिए, ओहि बेर जेना ने तेना हमर बियाह होबक चाही। अच्छा ठीक है, तू टेंशन नहीं ले, अई बाजी तोरा जेना ने तेरा बियाह भइए जेतो। आ एगो बात याद रख ले सार, कते दिन से तू नंगा फटा जका कर छी, अरे भाई अपन चाल सुधार ले। बात से न है, हम बुझि गेलियै कि तोरा बुते कुछो नहीं होय वाला है, ताहि दुआरे उ लड़की से हम प्यार कर छियै, उहो हमरा से प्यार करिए। बात मामला गाड़ी बढ़ि गेलै, खाली तोरा सेटिंग करऽ के हो। आई हो, आई के खुशी में हमरा कथू नहीं देबो भौजी अतो त? पहिले घर बसलियै ने, भिखारन पहिले चलि एलियै। ए जो लगई जाइ छी। बाबू। हाँ। हम कने सेंट मारि के अबै छियै। जो ना सार नहाइयो के अभी तियो कोनो नहाइ ले छियै। आइ गे, कतऽ बौएबे? ओकर बाप के नाम बुझल हौ? ओकर बाप के नाम बिसरा गेल छी, कहने छली कथी। तऽ आब लड़का के नाम से कतऽ हम पता लगबियै ककरा घर पर छै? यौ। हाँ। कहलियै जे अठीबा के घर कोन है? अथिवा के? हाँ। कोन काम है? काम है कनि बियाह दान वाला बात है। हाँ। से बतियाइ ला बजैने छलियै। अच्छा, बियाह दान वाला बात है। हाँ। आठी हमरे बेटा है। कै बाप केहन बुझाइ हे गए, एको रत्ती खर्चे नहि एकरा में बुझाइया, खानदान केहन होतै? अही सबके लागी कुर्सी के मिलबै छलिए। आठी रे आठी, बैठू ने, बैठू ने, बैठू। हम बाबू। हे आबि गेलै। ए, अहाँके बाबू है? हाँ, हमरे बाबूजी। हमरा कहियो नहीं कहली से। बैस ने, हमरा बैस ने। बुझाइया जेना पेट झड़ी तेट झड़ी पकड़ने है। केहन बात करै छी अहूँ, हमरा पेट झड़ी केना पकड़तै? सुगिया, सुगिया। अहाँके ई हुरपेटा वाला कथी मांगि चांगि कऽ बेटा आनने छियै कि अपन जनमल है? अपने जनमल है, हमर आदत है ताहि दुआरे। देखो, जे जेना करऽ पड़े, हमर बेटी आई है, एकरे बियाह के लागी आयल छी बात करऽ के लागी। हाँ। हमरा जे लड़का धनाठ होतै, धनिक होतै, हाँ। जकरा पास जमीन जथा सब चीज होतै, हाँ। ओहने आदमी से बियाह कर। आप जमीन के बात कर छियै, देखू हमर घर, घर पर भी मात्र एबिलेस्टर है आ माइक के घर है, आ बाहर जे जेबै जत्ता अहाँके नजर पड़त उ बुझबै हमरे जमीन है। आ ई देखै छियै रोड, ई रोड, ई रोड सरकार के देने छियै। अहाँ देने छी? हाँ, हम देने छियै, आदमी के चले लागी। ई बड़प्पन भेल। हाँ, बड़प्पन भेलै की, जमीन के कोनो कमी नहीं भेल, जमीन जथा भेल। लियो दाइ, दाइ, भाभी, लियो चाय। ई हमर बेटी भेलै। हमर बहिन है सुगिया। अच्छा ठीक है, भेल, बुझलियै। सोचलिए पहिले बेटा के बियाह कर लै छियै आ तेकर बाद में बेटी के बियाह करबै रे। कोनो बात नहि, पैसा कौड़ी की केना कमाइ खटाइ। बढ़िया के कमाइ अहाँके देखी खटाइ। सब 3-3 लाख रुपया केना आँय? 3-3 लाख रुपया भऽ गेलै कथी? बाद में दिह, बाद में दिह, बात बुझ ना। कथी देबै हम? पैसा देने छियै का 3 लाख रुपया ब्याज में, आ ओकरा से लैके हमरा टाइमे नहीं मिले, गरीब दुखिया इंतजार करै छी बाद में दै ले। आँय बुढ़बा, तखन तऽ ओकरा से बात कर। है बड़का भारी खानदानी आदमी, देखी पैसा लिया कहीं बुढ़वा लग टाइम नहीं है। हे कन्या, तोरा दिमाग नहीं है? तनी इधर आब, साइड में आब। कथी है, कहू ने जल्दी हमरा। आब ना। ओहि सबमे कोनो कमी नहीं है कि ओहे में बहुते पैसा लगाने लगे ने बाबू। अच्छा चलू, बढ़िया बात है। देखियो पैसा लगानी लगा कर कमाई अहाँ हंसलियै कि बोकरलियै? हंसलियै गा। ए माय गाय, एना केना हंसलियै? कनिया बात नहि बुझल हँ, ओ हमर गोर पकड़ै छलै, कहै छलै पैसा लऽ लू लऽ लू, तऽ हम कहलियै हमरा पास अभी टाइम नहि, बादमे देब। अच्छा चलू। हाँ। अपने महान आदमी छी। हाँ, आरो कते तक पढ़ाई करियै? ए, पढ़ाई लिखाई के बाते नहि करू। कथी एहिके मतलब मूर्खा से? अहाँ बाते नहि बुझलियै, एम ए बी ए पास है आ डिग्री में एम बी एडमिशन करेने छियै। हाँ। ए, जनत ज्ञान है यहाँ के डिग्री सबके बारे में बड़ा। लोन के पैसा देती कि नहीं? याई लोन के पैसा। बात केना नहि बुझै छियै? देखियौ, ई बैंक के आदमी है। तऽ लोन कहै छै, लोन लेने छियै? नहि, अहाँ बाते नहि बुझलियै। हमरा एगो बैंक है। आइ गाँव में जे जते पैसा ले है आदमी ने, तऽ ओ पहिले हमरा से पैसा ले है आ तकर बाद में ई गाँव में सबके पैसा बटे आ ओहिके ब्याज हमरा मिले है। बुझियौ, ओ बैंक हमरे है। एनिया साइड में आउ। बुझलियै भाई, बैंक वाला जे अपना लोन जे बाँटै है समाज में, तऽ एकरे लऽ सब पैसा लऽ जाइ।